हाय जमिया गोरा के प्रणाम करै छी। हाँ, जमिया गोरा के प्रणाम करै छी। भैया सब, हमरे नाम है लाडुआ आ लोक सब कहै है भैया मैया सब कलकतिया वाली सेहो। कतऽ गेलै हमर दीदी? हाँ, हमरे कहै कलकतिया वाली। देखी, देख लेला सब गोरा के प्रेम जोड़ कऽ कहै छी हे, हमरा देखा, लेकिन हमरा ड्रेस के नहीं कोई बड़ा खुशी। हाँ, ये लुंगी है, भेस्ट है या ओढ़नी है। गई दैया, गई दैया, हमरा घर में बड़े लीला, बड़े लीला दीदी। केकरा से ई मांगि लेली, केकरा से ई मांगि लेली आ तब कतऽ चलि गेली। हाँ हाँ, कहू ना ये गई दैया। हाँ, बढ़िया से देखू, हमरा ड्रेस तऽ कहलिया हमरा गोसाई के जमाइए। घर में जते चीज सब हबे, अहूँ सबके कहै छी, हमरा दऽ सकै छी, लेकिन हमरा से एक बूंद पसीना नहि लऽ सकै छी। हाँ, हमर गोसाई कहैए जे नहि धारतो बालू, कुछ से कुछ भऽ जाए। ताहि दुआरे हम ककरो नहि कुछो दै छी, ककरो से मांगे चाहि कऽ चलबै छी कि काहो दिए दिए गए दया गई। एक दिन अपना भाव के देखलिए फटलहा धोती पेन्ही। हाँ, हम कहलिए हो बाबा, हो केहन छै फाटल धोती पेन्ही छै? तऽ हमरा बाप की कहै है, रे बौआ रे, अखनी बाप के होटल में खाइ छै, पहिले अपन होटल खोल, तब देखियही जे की केना जोड़ऽ पड़ैया, की केना राखऽ पड़ैया। देखी दी तहिया बुझलियै, मतार के पुछलै तऽ मतार कहे अपना गोसाई के नहि धारै ही। बुझलियै, हमरा गोसाई के नहि धारै। हमर कथन यहाँ सबके कहै छी, हमरा में कोन गुण नहि है से कहू? सब गुण है। देखबे करै छियै, हमर सबके जे कलकतिया वाली कॉमेडी अबै है, ये भी है म्यूजिक किसी का इंटरटेनमेंट, लडुआ कॉमेडी, मैथिली कॉमेडी, अनमोल मैथिली, यादो नहि रहैया कते कते नहि अबै है। हाँ, वही सब कॉमेडी नहीं अपने सब देखे छियै। कथी हमरा हरेक चीज या चिपरी अपने सब पैथली छी। हाँ, गोरहा अपने सब बढ़िया से कोचा दऽ कऽ पैथली छी। कोठी भरली गीत नाद रंग बिरंग के गुण हमरा में है। हमर कथन जे हमर गोसाई है बिगड़ल, कुछो घर से नहीं जाइ है, तऽ हमरा तऽ जन्य गुण है। तऽ जे गीत हम गबै छी, जे काम हम करै छी, हम कहै छी भौजी हमर घर वाली के दुनू प्राणी थोड़े थोड़े काम करू ना, नहि मानैया, नहि मानैया। कोनो पाबनि तिहार होइ है, गीत के नाद होइया, हम कहलियै रे या दुनू प्राणी बैठ कऽ गाबि लेबै तऽ कुछो नहि होतो, हकारो गाली तऽ कुछो नहि देबऽ पड़तौ। ये धोछनिया की करैया, जाकऽ टोला मे चारि गोरा के कहिया गैया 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 के गीत गबै है कि नहि गबै है, या ते तेल या ते सेनुर घर से बर्बाद कऽ दैया, बर्बाद कऽ दैया। हमरा तऽ मन बड़े जरल है। देखी, जेना काली पूजा है, केकरो घर में मुड़न होइए, उपनयन होइए, गोसाई के गोहरबै है, जेना काली पूजा के गीत लोग गबै है, आ काली मैया आयली अहाँ के द्वार, खोलू बाजारी के द्वार, काली मैया आयलो अहाँ के द्वार, खोलू बाजारी के द्वार, हम सब दरसन लागी ठार, बिना सारा सारा, हम सब दरसन लागी ठार, बिना सारा सारा। देखला, यहिना ने काली के गीत गबै है आ गोसाई के गीत हम तो तऽ गबै छियै मुड़न नहि, उपनयन नहि तऽ गबै छियै। देखिए, गौर से सुनिया, ये जब कनिको दिनहर उनहर होतौ तऽ कहिया रे लडुआ रे, झूठे बजै छी, बाजि दी है। देखिए, गोसाई के गीत गबै छियै। हाँ, आ साझा दियौ, साझा दियौ घर के लक्ष्मीया रे, साझा पीता लगाइया, साझा दियौ, साझा दियौ घर के लक्ष्मीया रे, साझा पीता लगाइया, पीतल बाइया घर साझा पीता लगाइया, पीतल बाइया गोरैया बाबा घर साझा पीता लगाइया। दीदी के तोरा से पूछै छियौ, कतौ टूटलै या भाषा? या कही ना नहीं टूटलै या मेरा भक्सनिया के कहले गे गे हमरा रंग बिरंग का गीत आबैया दुनू प्राणी मिल कऽ गाबि बात नहीं बुझी सुनिए आ कथी के राजिया रागसावन कथी सूत भाती है सीता लगाइया कथी के राजिया रागसावन कथी सूत भाती है सीता लगाइया कथी के चेला राजा एगो बात कहै छियौ शांत भऽ कऽ सब गोरा सुन देख ककरा घर में एना होती जे घर वाला फकड़ फकड़ कऽ गीत गबै आ मुर्गी घर में सुतल केकरो घर में होतै आइ काल्हि हमरा तोरा घर में झगड़ा होइ है यदि मर्दाना के एक बारी झगड़ा होइ कि मुर्गी लाठी लऽ कऽ दौड़ै है चल फाड़ि दे होइए कि नहि होइ हम एक एक एगो करम जल्ला छी गई दीदी गई हमरे नसीब में मोहन हो पकड़ल तला कुत्ते मारे छै हाँ हमरा नसीब में सिटी मारा वाला के है रे कने बाजा बजाता है बजा के बाजा वाला ये अपने ही अपने मन छियै या हाँ वाला ने सिटी मारूंगा के ने अच्छी कखनो दो पर कूद जाए हाँ तऽ हम कहै छियै हमरा घरवाली के गुण नहि गुण पहिले रहै भैया एतका के मोबाइल रहै तऽ लोक की करे फोन अबै तऽ फोन उठाबै आ बात करै आ धऽ लै अखने सरदुआ के बाबा मुरी जकाँ एतेटा के मोबाइल हाँ टिप टाप करतौ रंग बिरंग के गेम खेलतौ हमर भकरनी की करे यमुना का लोल सुगर जकाँ रंग ली हाँ लुखी वाला चश्मा पहन ली आ भरो दिन ओकरा एतबे कान्हे एना कऽ बैठ रहता आ मोबाइल में भरो दिन टिक टाक के बोह बन एना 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 परेशान कऽ कऽ धऽ दैया हमर बाबूजी के झारखंड मुँह झापने सुंदर लगे बुझलै एना नहि अबै ओ तुका पतंग जकाँ मुँह कान रंगते घुमते ये ये कते उजाला लगे है तखन तऽ से कते अन्हार बुझाइ छलै हाँ तू छले उजाला वाला चश्मा लगेने ना ओनरी के बेटी चश्मा वाला साला दुआ ठैक देलकै अये ये कोन बात को बजैत रहै छै कथी तऽ बाबा जे के खरीदल छ मैया के एहनो गीत गबैया माँ तऽ मुँह पर एक चमेटा दादा एखन कोनो गीत भेलै सासो लागरो ने झगड़ो अलग कऽ दिया सासो लागरो ने झगड़ो अलग कऽ दिया आ एकर कथन देखी कते चौतरी मौगी है कनि ध्यान से देखी अपन पोता ला लिया अपन पोता ला लिया अपन पोता ला लिया अपन पोती ला लिया तोहर बाप कथी देने है जे हमरा खोजै है कहले हन कथी देने है जे हमारा बाबूजी के ये क्या गप्पन सर बैठ में गए तऽ नहि मरल लखन तऽ गुड़का देबो ये क्या गप्पन सर बाइक ने कहैया कथी हमरा जे खरीदल ना देखी माया लगलो मुँह कान पता हुआ देखी ओनी से भौला दी दादा है हाँ तते खराब मुँह है हमर हाँ तो मुंह खराब नहीं होता नहीं ना जा कर यही सब हाँ कौन सुपत तो हमरा खरीदल पड़े से पैसा हमर बाप पल्सर देने है तो खरीदना ना है तो कथी लड़ा सच के कहीं क्या बात क्या ना बोली है आगा पल्सर वही ना दऽ देलकै दाइ आँय कि बेटी रहै बुलेट नहि सम